हेलो सलाम नमस्ते। कार्यक्रम लग कऽ उपस्थित भऽ गेल छी। कार्यक्रम के नाम में रोचक एंड घोचक। बस दर्शक मित्र, अहाँ सबके बस एकटा एनर्जी अनि काज करै छै। एकटा बात हम अहाँ सब जे राय शेयर करब, अहाँ सब एगो चीज देखैत हेबै कि प्राइवेट आ सरकारी दूगो चीजमे सेवा जे अहाँ सब लै लए जाइत हेबै तऽ स्लो आ फास्ट। अहाँ प्राइवेटमे जेतै जल्दी जल्दी काम होइत रहत, या सरकारी जते ऑफिस अहाँ सब देखैत हेबै या किछो सरकारीमे तऽ लो सेवा अहाँ सबके सेवा सेवा होइत हैत, मतलब कोनो इंटरेस्ट नहि। प्राइवेटमे चाहैत रहै छै कते जल्दी काज भऽ जाय, तऽ हमसब बेसी प्राइवेट नहि, प्राइवेट सुनते मात्र हमरा सबके होइ कि ओहिमे नीक काज होइत हेतै। सरकारीमे होइ मगर सरकार द्वारा मान्यता तक प्राप्त रहतो, मगर लो सेवा होइत रहतो। एहि चीजके हम करिया दिन अनुसंधान के लिए वास्तवमे ना होइ है केला केला के बाद में देखियो जते सरकार नाम पर अनुसार से काज होइत रहे, जे सरकारी चीज में मानू देखियो जते आदमी आब की करे, लोक सेवा पास क के तब जागीर करे। कथी करे पास करे? लोक सेवा, मतलब लोक सेवा पास क के सरकार जागीर करे। तो खुनते ओकर लोक सेवा जे पास क के आयल रहते तऽ अहाँ के फास्ट सेवा दी नहि सकैया। केना दिअ सकै? विचार करियो जे लो सेवा पास कऽ के आयल तऽ फास्ट सेवा हमसब तऽ सोचियो नहि सकै छियै जे केना लऽ लियै। ताहि दुआरे हमरा सबके सरकारी ऑफिस जते जियौ ओहिके कर्मचारीके केना बुझाइत रहै छै जे एते मेहनत कऽ के हम जे आयल छियै तऽ फास्ट सेवा कैला दियै? कैलाकि लोक सेवा पास भऽ के आयल छी तऽ हमसब फास्ट सेवा नहि दिअ सकै छी। अहाँ सब सरकारी इसकुलके या सरकारी इसकुलके टीचरके हम बात करब, अहाँ सब देखैत हेबै तऽ ओकरा सबके बुझाइत रहै छै केना कि बेकारे हम क्लासमे जाइ छी। वैसे कपड़ा लत्ता दुनिया संसार सब चीज देखियौ स्लो, आदमियो स्लो, सब बुझाइत रहै छै एकरा सबके नहि मतलब छै। या बोर्डिंग स्कूलमे अहाँ जाकऽ देखियौ तऽ ओकर टीचरके अहाँ देखबै निकलिते मात्र चट बुझाइत रहै खम खम करते टाइ कोट पूरे बनि ठानि कऽ नहि पूरे हैंडसम बुझाइत रहै छै किछु देतै फास्टमे दै लए चाहतै। सरकारी इसकुलके मुँहे देखबो सर सबके तऽ मोन करतै एकरासँ किछु नहि होइवला है, जे भऽ गेलै से भऽ गेलै, पास कऽ के आयल बस, एहिसँ बेसी नहि। जी दोसर बात हम अपना सबके आब ई कनिका देश हित सम्बन्धी बात करै छी। अखुनता की भेलै किसान आ सरकार, ई दूटा चीजके बात करब तऽ सरकार चाहैत रहै छै कि अपना सबके ई नेपाल देश कृषि प्रधान देश छै, मगर भगवान की केलकै पानि नहि पड़ा रहल छै। पानि नहि पड़लाके बादमे बस अखुनता धान रोपनी 12-13% मात्र भेल छै। फेर नेपाल देश कृषि प्रधान देश छै, पानिमे दोसर देश छै नेपाल, पानिमे दोसर देश पूरे विश्वमे कहै छै, छोट मोट नहि छै। मगर केना के जनता के धान रोपा देबै नेपाल सरकार अक्षम मन से, मतलब कते क्षमता नहि छै। एहन बात सब छै तऽ कि किसानो परेशान छै, मगर ओहि से कहि रहल छै कि हम सब बेसी कृषि पर ध्यान देने छियै, वास्तवमे किसान सबके केना करल जेतै से कहि कऽ नहि से सरकार कहि रहल छै, मगर किसानके नहि। अपना सबके आस से हे भगवान की करबो, नेता बैठते रहे जे जे बरसा देलो तऽ हमरा सबके धान रोपनी शुरू भऽ जेतै कहि कऽ हमसब नेता से बेसी भगवान पर आस करै छी। एते बातचीत करते करते हमरा सबके रोचक एंड घोचक समाचार देखै छी कि की भेल छै देशमे घटना। देखी ने रोचक एंड घोचक समाचार। नमस्कार दर्शक मित्र, अपने सबके रोचक एंड घोचक समाचार में स्वागत है। शुरुआत करो आय के प्रसंग से। आइ जे घटना छै से नेपाली कांग्रेस के रामचंद्र पौडेल जी कहलखिन जे आब अपना सबके पार्टी के विजन आ मिशन ई दुनू चीज तगड़ा रखबै तऽ मात्र जनता विश्वास करतै, नहि तऽ जनता विश्वास नहि करि सकैया। मतलब विजन मिशन तगड़ा ई दूटा चीज जो नीक रहतै तऽ जनता विश्वास करतै। एक मिनट, हुनका फोटो राखऽ पर के एहन बात बजलकै, हुनकर फोटो ई छथि नेपाली कांग्रेस के रामचंद्र पौडेल जी। ई एकटा विजन आ मिशन सहित ई अपना सबके कई बात कहलखिन। हम इनका अपने सबके एकटा बात कहब, पहिने एकरा एकटा बात कहि दै छियै। अहाँके जल्दी नहि बुझाइए जे जल्दी हमरा कहबा गेलै ई बात, ऊपरे जैतियै तब एहन बात अहाँ जे कहितियै तऽ ठीक रहितै। आब विचार करू एहन उमेरमे एकरा एकटा सोच एलै कि विजन मिशन तगड़ा रहतै तब जनता विश्वास करतै, ई तऽ सब बात कोइ बुझै छै। दोसर समाचार, नेकपा के कहिए वरिष्ठ नेता प्रचंड जी की कहलखिन जे आब हमरा सबके शांति प्रक्रिया भारे के लागी दोसर कोई चल खेल कर रहल है। ई बात सुनने हेबै तऽ प्रचंड जी ई कहलखिन जे शांति प्रक्रिया दोसर के भारि देतै। मतलब एकटा ई विचार करियौ जे ओकरा याद अबै तऽ ओ अपने शांति प्रक्रिया से बाहर रहे, फेरो शांति प्रक्रिया में ओकरा फेरो जाइके मन नहि करे, कहीं कोई लऽ नहि जा चलि नहि जा, एना होइत रहे कि जे काम कऽ लेने रहल ने कोई एना नहि भऽ जाए कहिके सोच होइत से रहे। तैँ कहलकै हमरा सबके शांति प्रक्रिया भारि सकै, अहाँ टेंशन नहि लिअ, शांति प्रक्रिया नहि बटेतै, अहाँ ठीक रहबै तऽ कोइ शांति प्रक्रिया बाँटि नहि सकैए अहाँके हम कहै छी। ई जनताके कहलियै हँ ठीक है, जनताके कहलकै ठीक है। पूर्व राज आब राज दरबार के अपने सबके एकटा घटना सुनबै छी। पूर्व राजकुमारी प्रेरणा जी के ओकर भैया दहेज में देने रहे जग्गा। आब बड़का आदमी के बड़के बात होते, एते जग्गा दऽ देलकै दहेज में। उ की केलकै तऽ नेपाल सरकार ओहि पर नजर लगा देलकै जे ई चीज तोरा सरकारी करऽ पड़तौ से कहि कऽ। आब उ कहै छै प्रेरणा जी जी छथिन श्री 5 के कंटाक्ट के आदमी छथिन, उ कहै छै जे हमरा दहेज में जेना दहेजुआ चीज हमर भेलै ताहि दुआरे हम नहि दिअ सकै कहि कऽ मुद्दा पड़लै। मुद्दा में अपने सम्मिश्रण मासन भऽ रहल छै। आब की सब हेतै हुनका सबके से बात छै। सोर्स तऽ माले आब जे छै से देख सकै छी। एकटा बाप अपना बेटी के हत्या कऽ देलकै कियाकि बीमा कंपनी से पैसा लै के लागी अपना बेटी के हत्या कऽ देलकै। आब विचार करियौ, पैसा सबसे बड़का चीज सोचि कऽ अपना बेटियो के खींच कर देलकै। एना नहि होइके चाही, समाचार में छै। दोसर बात की केलकै, फेर घरे के समाचार हम सुनायब। एकटा बेटा अपना माय के छुरा लगा मारि देलकै, इहो समाचार छै। विचार करियौ जे माय बेटा के पढ़ा के बड़का केलकै, जब चीज बड़का कऽ देलकै, से बेटा बड़का भेलै तऽ छुरा लऽ कऽ ट्राई केलकै। ट्राई केलाके बादमे मम्मीके मरि गेलै। ई कहना कि हमर कोनो गलती नहि, नहि मरैके चाही छुरा से, ओकरा बुझाइ छलै गोली मारि कऽ मारितियै। समाचारमे छलै बात सुनली। एते बातचीत करते करते हमरा जाइके से समय भए गेल छै। हम प्रदीपके जाइके विदा दी। नमस्कार। ब्रेक के बाद फेर कार्यक्रम अपने सबके स्वागत है। एकटा बात दर्शकबिन, अहाँ सब ओना अपना देश में महिला के अधिकार दै के लागी नेपाल सरकार नीति अनलकै तऽ जइया आब कोनो समिति बनबियौ 33% अहाँके महिला के राखी पड़त। ई छै। अहाँ बेसी नगरपालिका छियै कतहु छियै तऽ मेयर पुरुष तऽ उपमेयर महिला। महिला किछो नहि करो, नहि पढ़ल रखो, नहि बाजल हो, मगर उपमेयर रहत महिला। बेसी बेसी कतहु कोइ मिस्टेक भऽ गेल हेतै भऽ गेल तऽ नहि तऽ अधिकांश कहीं उपमेयर जे भऽ जाय कम सम पढ़ल तऽ समस्या अखनो की छै, बहुत समस्या। बहुत नगरपालिका सबमे हमसब सर्च केलियै तऽ मेयर उपमेयरके फाइटिंग मतलब कहा कही कहा कही घरमे तऽ कर सकैए तऽ अहाँ सबके ओहन तक कऽ दे अपन उपमेयर अपन की कहै छै बानी जे रहतै से तऽ कऽ देतै। नगरपालिका सब की सब होइ से सब देखियौ ने झलक। हमरो बाजी में तीन तीन गो बोर्डिंग खाना ले देखी ना, नहीं इंजीनियर साइन के नहीं, नहीं मेयर साइन के नहीं, एकोटा में कुछ साइने नहीं भेली, सब चीज ओने ध्यान ओकर जवाब के देती पूछ पूछ आए। माय तोरा मालूम हो कि थमै तते भेलैया आय आ तोरा बेटा के मुंह में एगो दिलो ने पड़लौ तू तीत आय थी कि बेटा के मुंह में दिला ने पड़लै बेटा भुखले मर जाय थे त आय थी तू आय रे तोरा खाली खाय खाय में पड़ल हो नै आय बिहान हमर ते हमरा तल तिलियल तल उ बात हम तोरा बुझत आइ छौ उ बात। फाइल तोल मिलतौ केना? फाइल मिलबे ने कलतौ की? कैला नहीं मिलती रे? केना मिलतौ तोल फाइल? के दे आदमी मतलब घल नहीं मिलबो थकते ते फाइल मिला लेते अपने मने। रे चुप, तू जान छी हम घर नहीं मिलबा सकै छियै। ते तो भगवाने दे हम केला दान। हाँ तब हमरा टेंशन नहीं दे, हमरा बहुते काम है करे। बाबा बुझि गेलियो, बुझि गेलियो, हाँ बात बुझि गेलियो। रे अखन तू तो उपमेयले था हैं, आ मेयल जे भ देबे तब की कलबे? तब तो और कुछो नहीं कल थकबे गे। आई रे तोरा कथी बुझाई, हम उपमेयर बनलिय तोरे भनसा क के खियाबेला। पहिला तो हम रने बने घूम के घास काट के आन के चार गो मालजाल पालबे करी छलिय आ बना के भनसा दे छलिय, तो तू सब बाप बेटा चटबे करी छलिय। क्यों ना बाप के कहियही ग भनसा क के खियतो। अभी हम उपमेयर बन गेल छियौ तो अभी तो तोरा सबके बना के तटबियौ से कह। आ एके मतलब तू हमरा खिया पिया के नहीं चटेबी छेबा, ई सब बाऊ के जिम्मेवारी भेलै। हाँ ई बाऊ के कहगो जो बिहान हमरा ये फाइल नहीं मिलल आ तोरा सबके खाली भनसा क के चटबी छु। अच्छा ऐते मतलब आब तू उपमेल भ गेली त तोला हाथ के खाना हम बाप बेटा नहीं खेबै त फिक्स भ गेली। लेकिन मतलब इएह भेलै ने। हमरा तो बहुते काम रही है, खाली इहे काम तो ना हो बाप बेटा के भनसा बना के खिएबै। हाँ हाँ ठीक है। बाप ओ बाप तहलिया ग माने की देते आप खाना केना बनते? ये बाप की करते, बाप के कथी करते? हाँ बाप तो पहले सबसे पहले गोबर उठ आ ई काम सेटते माते तब भाड़ा बर्तन मजते आ तब समय रहते तो भनसा करते। तथी बाप के कथी कहते? मैं ओ बाप और तावे तक खाना नहीं बनते आ तावे तक दम भूखले के भूखले लावा हम हमल तो पलानो छुई देते बाप। आय नहीं तो दाले कहे ना जे माइया के खाना पकवेला। आइए कथी बजलिया कहीं को आके गत्तर में लाज नहीं बुझाए हब? आय या अब हम उपमेयर भ गेली तो अभी तो अहाँ सबके भनसा क के खियाओ। आय ये उपमेयर के धमकी दै छी, भगवान केलको से तू मेयर नहीं बनला, कहीं मेयर बन जाती तब की करता के भनसा नहीं कर। आइए हम मेयर नहीं छी तो कथी भ गेले, उपमेयरे छी, पूरा ऑफिस के थरका के रखले छी बुझली कि नहीं। मेयर आ वार्ड अध्यक्ष हमरा लग कुछो बोलहु नहीं सकी बुझली कि नहीं, ओते पावर है हमरा लग। हाँ हमरा से विश्वास है कला के तो घर पूरा हिला दे छी तो ऑफिस के ला नहीं हिलते, ऑफिस में ककर बाप के चलते से बा। रे तोहर बाप जोरे बोलला हम नहीं सकबो बुझले कि नहीं। तोहर बाप की चाहे हो कि हम अपन उपमेयर वाला पर्सनालिटी घटा दिए भनसा क के? नहीं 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 मैं ना ए भनसा करबी त कथी घट पर्सनालिटी घट आ हम जे करै छियै भनसा गोबर उठबै छै भाड़ा बर्तन मजै छियै त हमर पर्सनालिटी बढ़ल जाइ नहीं। ई कोनो तू बेकार तू उपमेयर भेला। आइए अहाँ के कथी बुझाई हब, हम सब दिन घरे में रह के अही के भनसा क के चटाओ। आय आइ जे हम उपमेयर बनलिय से अपना दिमाग से बनलिय, अहाँ के करनी से नहीं बनलिय। वाह तोलो बात कोनो गलती नहीं है आ मैं तोलो बात कोनो गलती नहीं हो, दुनू के बात अपना अपना जगह पर ठीक हो बुझला। मगर देखला देख कले का कल तोला दुनू के घिता तानी के बीच में हम नहीं लौट आई थी, एकदम क्लियर कहता थी। मगर है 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 कोई मगर हमरा खाना बना के खिया दे नहीं तो हम भूखले मर देब। आ हम मेल के बेटा थे उ दने में गेली तो हमर गलती त नहीं। ये अहाँ के किच किच से हमरा एनाहिते लेट भ जाए। आ बहरा आयल हमर ऑफिस के आदमी हमरा निक लगे, अहाँ सब करू धरू खाओ नहीं खाओ मरू जरू हमरा वही सब से मतलब न, हमरा मीटिंग में जाही जाही चल लिया। ठीके है, ठीके है। खाली खाने बना के तोरा सबके खिएबू ना तो हमारे एना में नहीं चले वाला। चलली हम यहाँ, रहू अहाँ सब। Morning good madam. Good morning, good morning. केना है? ठीक छी मैडम, ठीक छी। ठीक है ना? हाँ, तेहन तऽ पहन लै छी। तेहन तऽ ना कोनो बात है वैसे। तऽ चलू चलू, गप नहीं तऽ लेट भऽ जाय, देखै हौ। देखली देखली, कह कम कथी कहिए, कह न तू, हम भनसा भात नहीं कर। देखा बाबू, आब हम उ बेसी बात हम नहीं सुनत आए थियो। हम तोला कुछ नहीं कहत आए थियो, मगर कहल बिना हम लहलो नहीं दाई। एक तो बात तो दिमाग में दाता ले बाबू छे, आब उ तोहल कनिया हो, उ पद वाली भ गेलै, आब पद वाली बुझल हैं। आब देख कहब कि तोहल कहल उकल त तोहल बात उ मानत थे नहीं, आब उ देख त थे मान, उ देख ते कल आ ने त देख कहब कि आब तोला अथी में लत थे नहीं लहे वाला। आब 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 तोला ये दिमाग ते बहाल भ गेल। ले तऽ हम ओहिमे कथी करी, हमरा एहिमे कोन गलती है से पहिने कर न। आब उठा देलकै, जीत गेलै तहिया से, जीतले तहिया से घर के भनसा हमरा कर। देखा बाबू, एमे तोहर गलती नहीं है, तोहर कपाले में लिखल थेला बुझल, आ कपाल के खेला के में तो हम तोला ई नहीं कहब बुझल थे तू दोथल बियाह कर ले, तोहर कनिया आब नहीं ले गेल हैं थे बात हम कुछो नहीं कहब। पहले तो my बाप के लफला में हम अपने नहीं पलत आए थे। हाँ ठीके कहै छी, अब कपारे में लिखल है तऽ की करी हमरे नहीं, अब कते के लिखल है से तऽ ओ अपने जे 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 बुझते जे मन है तो से तऽ करबे कर। अच्छा लू तऽ जाइ छी। सुनू ना। कहू ना। कहली मैडम जे काल्हि अहाँ नहीं गेल रही ऑफिस ना, तो हम ऑफिसे में गेल छलिए। गेल छलिए? हाँ, मेयर साहब कहै जो उप मेयर साहब जे जे बोलू काम सब करी है तै के एको गो ओकर बात नहीं चलतै। नहीं बोलू- चलतै। न चलतै। बोलू जे बजट सब जे पारित भेल है, हम बोलू एको गो में साइन नहीं करबै। मैडम अहाँ जेना बुझी छी जे मेयर साहब ओहन आदमी नहीं है रे, एक नंबर के गिरगिट है। ए से वाला बात है। हाँ। हमरा अभी चिन्हले ना है बुझली कि नहीं, हमर सब फाइल सब फेंकी है, हमर एकोटा काम नहीं करता है। वही मेयरवा के टेरवा नहीं बना देली ना तब कथी टिक्की ध के सोझे नचा देबी हम, बुझली कि नहीं। मेयर साहब के बुझाइ छै जे हमरे बाप के राज चलिए, जो उप मेयर साहब के कोनो वैल्यूए नहीं। हाँ। रे ओकरा बुझाइ छै जे हम जे जे कहै छी जे उप मेयर साहब करैत रहू। हाँ। हम कहै छी एहि गली में जाओ तो वही गली में चलि जाओ, एहि बजट के एना के बोलू खाओ तो एना के खाओ। रे जनता अहूँ के वोट देले हवे। देलही ही की? हाँ, रे मेयरे के खाली वोट नहीं जनता देले। ना। बात बुझू, रे मेयर जे जे कहतै ओकर बात एकोटा नहीं माने के। अरे हमहूँ तो उप मेयर छी, हमरो तो जनता वोट देले रे है। ओहन पड़ती तो हम छी ना आगा में ठड़ा। हाँ, हाँ। रे जे करे पड़ती तो हम छी ना, रे हम छी तो अहाँ चिंता नहीं करू। कहू ना, रे मेयर के बात, मेयर तो खाली कहै छै जे हम जेना जेना बोलू बजट करी पारित करै छियौ आ जेना जेना काम कहै छु तेना तेना बोलू कर। हाँ हाँ, ओकरे अनुसार हम चली से चाहिए। हाँ। लेकिन हम ओकर अनुसार तो चले वाली नहीं छियै। हाँ। आँय? अहाँ केकरो से कम नहीं छै की हाँ। जे अहाँ के योजना वाला जते फाइल रहल फेंक देने हवे तेकरा जाओ आ सबके उठा के ओकरा धरबाओ। धरबेबे करबी की। हाँ। रुकी ना, अखनता जाके वही इंजीनियर के हम देखबी छी ना, शुरू में सब हम अपन काम करबेबे करबे। अच्छा लूलू हम चली छी जाके ओतऽ की केना है से हम ऑफिस में देखी छी। उहे कहली जे सोच समझ के काम करब। एकदम सोचे समझ के अहाँ कह देली ना। हाँ। बस हम ओहने करबी लो। हाँ हेतै, बाय बाय। आइयो इंजीनियर साहब, हमर फाइल कतऽ है से कहू ना। कथी के कहलक अहाँ के हटबेला, के कहलक? एहिमे हमर कोनो गलती नहि नहि छै। मेयर जी कहल कि उप मेयर वाला जते भी फाइल छै, योजना फाइल, से हटा दै के, हम हटा देलियै। अहाँ मेयर तेयर के कथी बात करै छी? हम कहै छी अहाँके अभी अहाँ राखू। अहाँके मेयर कहलक हटाबे ला, अहाँ हटेली, आ हम अभी कहै छी अहाँके राखे ला, राखू। हमरा केला कुछ कहै छी? मेयर जे कहत से हम अपन राखि देब। ओहि मेयर जोरे हम बात करै छी, अहाँ हमर फाइल तुरंत राखू, बुझली कि नहीं? अभी राखू, अभी हम अभी मेयर बात से बात कऽ करू, हम राखि दै छी। मेयर उप मेयर के झगड़ा में हमरा टेंशन रह जाए, केओ कहै छै राखेला, केओ कहै छै नहीं राखेला। झलक के बाद फेरो कार्यक्रम अपने सबके स्वागत है। एकटा बात अहाँ सबके हंसी लगैत हैत, उप मेयर के पति जी के कंडीशन अहाँ सब देखने हेबै, ओकर बेटा के कंडीशन देखियौ। एकटा बात एते विचार करियौ, उप मेयर के जे बजट छलै ग, तऽ ओकर बजट मेयर कहलकै एकर नहि चलतै, हमर माते चलतै। तऽ देखियौ इंजीनियर के बुझाइ छलै कंठ नोचि लेतै। ई चीज सत्य यथार्थ घटना छै। ओहिपर हल्का हमसब रोचक घोचक माध्यमसँ अपने सबके देखबऽ चाहै छी। अपना सबके जे बीत रहल घटना है, सीधा ओहिपर हमसब व्यंग्य प्रहार करैके काज करैत रहै छी। एते बातचीत करते करते हमरा जाइके समस्या भऽ गेल, मगर जनाइसँ पहिने एकटा बात कहब, अपने सब जे ककरो जे मेल खेनाइत बुझाइत हमरे कहैत, प्लीज नो माइंड, कियाकि कार्यक्रम नाम है रोचक एंड घोचक। कहैत हम प्रदीप अपने से विदा होइ छी। हौस गुड बाय।